एकैनो दिन नहीं भेलै, एकरा पहिले के बच्चा छी, एकरा बियाह करे के मन नहीं चलैया, जबरदस्ती माय बाप एकर कह देलकै बियाह। सुनू ना, कना आबै छी बाजार से की कुछो खाए के मन है त कहू ना, हमरा ले नहीं आब। नहीं, अहाँ के पसंद है। अच्छा ठीक है। हां जाय छै। हां जाय छी बाजार। कनिया ला किछु नीक लागत लेने है की? ठीक है लेने। इहो सब चीज कहऽ पड़ै छै, जाइ छी लोग बाहर भीतर त नहीं देखै छै, नया नवका कनिया रहै छै त कुछ कुछ ल लेता। एगो बात कहियो मैं, हम त शादी करे ला नहीं चाहे छलियो, लेकिन तू जे शादी हमरा जबरदस्ती क देही त लेकिन बड़ नीक कनिया खोजली। एहन कनिया त बुझी पूरा टोला मोहल्ला में नहीं है। हमर पसंद छी, हमर ललिया के तो बुझाई छै, हमर पुतो जिला जवार में एहन पुतो नहीं ककरो होत। देखा लाखों में एक है, करोड़ों में हमारे एक है। सुनरी हमर बहू है ना, सब किछ में से तो है ना तोहर, लेकिन तू जे रिश्ता के लिए उनके दाग दे के चाही। अहिना होइ छै, की करबो हे। सुन ना, हाथ जइए ना त सब कुछ कीन के दे ये हमरा नीक नीक, देह कमजोर छै ने। कहू ना आरो कोनो मन पसंद चीज सब खाए के मन करे है? नहीं, कहू त जे अहाँ के पसंद होत ना ले ले। अच्छा ठीक है, ठीक है, चिंता नहीं करो, हम लोग के जल्दी आए। ठीक छै त भनसा भात करू, हम बाड़ी में छी की। ठीक छै, बिना उम्र से होती त टोल पर जाबै। जाइ छै मंदिर पर, कखन गेलै ई छोड़ा अखन तक नहि गेलै। ए भाभी प्रणाम प्रणाम। खुश रहो, की हाल चाल छै यौ? बढ़िया बढ़िया छै। की पूछै छी, कनी टेंशन में रहै छी। किया, कथी के टेंशन भ गेल यौ? ए अहाँ के जेना मालूमे नै, ए एते जवान भ गेलियै, शादी बियाह नै होया, टेंशन होया कि कहिया शादी क लीती। त शादी आइ नै काल्हि हेबे करतै। अरे उ नै, हमरे एगो दोस्त छलै मंगला। अच्छा हां। ओकरा बियाह भेला पर भी भेलै, कुमार लड़की से भेला। बताओ, एगो बियाह केनही छलै, एगो आर केलकै, आ हम कुमार छी से एको गो नै, कोनो बहिन उहिन नै है यौ। ओकरे एहन संस्कार अहाँ अथी करै छी, बहिन उहिन नै है? ओहन नै, मतलब अहाँ के बहिन उहिन चाहे कोई चचेरी पचेरी में कोनो एहन। देखियौ एना एना फलका फलका के बजै छी, ओहन बात नै बाजू। देखियौ ओकरा पहिल घरवाली मरि गेलै हैं, त ओकरा दोसर शादी करबाक चाही नै? कुमार लड़की सब भेलै भेलै हुआ दियौ ना, लेकिन गाँव वह वह तो टेंशन की। देखियो बियाह भेला के बाद ओ मरि गेलै, फेर केलकै, हम कुमार छी बुझलियै, तकर बाद फेर उ बियाह। त हम त दोती नै छी ना, कनी जोगाड़ लगा छियै दोती त हम किया जोगाड़ लगा देब? अहाँ के अपने बरतुहारे में अब बियाह करत की हम करब बियाह? ये हमर बाबू मैं जना निचेन भ गेल, ओकरा कनी अहे समझेबे ई दुआरे कहै छी कि नहीं बर्दाश्त होया, बुझलियै? की कहू, लाज से त कहल नै जाय, लेकिन बुझियो मन के भावना कनी बुझियो। अरे मनक भावना कथी बुझू? लोक के बाल बच्चा जवान हो छै त अपने माय बाप के चिंता हो छै जे हमर बाल बच्चा जवान भ गेल, हम बाल बच्चा के बियाह करब। हैं, माय बाप के अपने होत कि हम जाके कहबै त की कहती, बबी केहन खराब छै, औरत केहन छै ने? अहाँ के त कहनाइए बेकार है, कहनाइए बेकार एना थोड़ी हो छै। ओकर परतर हमरा लग में नहीं आनू, एकरा नाम से लोग थूक फेकै छै गाम में। हमरा त नीक लगा भने केलकी, हम त एगो और कहली त ठीक छै। नीक लगै छै त अहाँ कहने जाके कहलियै कहू त करा दियो, करा दियो। हम क्या करा दियो? हम के करै छी बियाह करे? जा जा जा, अहाँ से बातें केना बेकार है, बातें केना बेकार छै। छोड़ू, देखियो न कोनो हे पागल लेखा केना न बजै छियै? हम अभी समझे में नहीं हमरा, बियाह करे का पूरा मन है। मन है त जाओ क लेब ककरो से, पागल सन कल से जकरा तकरा साथ क लेब अपन। बहिन नहीं है, बहिन से क लेब, के देखाब, देखबे क के देखाब यह सप्ताह में हम करब। हां सप्ताह में देखबे, बहिन से क लेब बियाह। अहाँ के बहिन से कर, गाली ले दिया हमरा, हमर बहिन थूकत अहाँ के। हां देखबे हम करबे टा करब। हम हिनका बियाह कर लेबै। दीदी कतऽ गेल छलखिन? की करिए घर में बैसल बैसल? हाँ से बात तऽ ठीके कहै छथिन। कहू ने और सब? बियाह जाइ छै और सब ठीक छै? ई सब ठीक छथिन? हाँ ठीक छै। ओ कहलियै ने कि जे ई रौदी लाल नहि छन? हाँ रौदिया। हाँ हम अपना बेटा हमर एक भिनसर गेलै मंदिर पर, ढलखिन से अखन तक नहि एलै हन, तऽ धियापुताके तऽ माय बाप खोजै छै, वएह खोजै लए निकललियै हन। आ ई हमरा की कहै है, बड़ धरफड़ायल छै जे भौजी एगो बियाह नहि करा देब। रौदिया? हाँ रौदिया। हाँ कहो तऽ हम बियाहे लोकके करेने फिरै छियै। देखियौ बियाह तऽ कोनो न कोनो अगुए बरतुहार करबै छै, लेकिन अब की करबै, आब कहि देलकै तऽ मन अहाँके करैयौ नहि करैयौ। तऽ वएह ने देखथिन जबरदस्ती करो, ठोठी पकड़ा ककरो कोइ कह देतै, ठोठी पकड़ि कऽ ना आँय। आ तब की कहै छै हिनकर जे मंगला बौआ छनि आँय, हुनकर तऽ पहिल कनिया खतम भऽ गेलै। हाँ आँय, ई तऽ ई दोसर बियाह केलखिन हँ, कुमारो लड़की छलै हैं तऽ तकरो गाँव घरमे लोकके देखै छथिन अथी भऽ रहल छै हैं आ केना नहि होतै। आइ ओ जे कनिया हुनकर खतम भऽ गेलै तऽ दोती लड़का छलखिन तऽ दोतिये लड़कासँ ने बियाह करितथिन। आब सबके मन बढ़ै छै जे ओकर बियाह भऽ गेलै तऽ हमहूँ बियाह करब। ई नीक बात भेलै से कहत पहिले। मतलब अहाँके कहके मतलब कि हमर मंगला द्वितीय छलैया तऽ ओकरा द्वितीय कोनो लड़की भेटतियै तहने बियाह होइतियै। कुमार लड़की से बियाह भऽ गेलै तऽ बड़का आफत आफत उतरि गेलै। आफत नहि भऽ गेलै, हमरा कियाक आफत होतै? लेकिन सब परतर में तऽ हरेक आदमी ने कहि रहल छै जे फल्लाँ के बियाह भऽ गेलै तऽ हमरो बियाह हैत। ना द्वितीय से कह देने रहितियै तैयो तऽ कहितियै भाई बा कटनी बब्बा कटनी सब कहितियै एहे बेटा के एगो जे मरि गेलै तऽ देखे ने दू तीन मौगी से बियाह केले, दू तीन मौगी से बियाह केले, धिया पुता लऽ के अलौआ एना कहलकौ ओ ना कहलकौ। तऽ कोनो चीज में समाज गुजारा नहीं करने छै ककरो। देखो जुबान संभाल के बोलल करो, नहीं तऽ जुबान घींच लेबा नहीं पर। हमर जबान घींच लेबै कोनो नहीं कहै किया ना घींच। हमरा बेटा के कुमार छौड़ी मिललै तऽ बाप रे बाप तीस मारऽ लागल लोक। बेटा से तीस अपना मारे है दोसर। हमरा बेटा के दहिया खखोरी लागल है, हमरा बेटा के दहिया खखोरी लागल है। लड़का है दतिया सब बियाह कर ना कुमार बेटा कुमार भेट गेलै तऽ बाप रे बाप बड़ा जुलुम भऽ गेलै। आ दूती भेटतियै तहू लागी ओ लोक सब देखू ना मंगला के दूती भेटलै, मंगला के दूती भेटलै। अखन कुमार देखै छै ये ढोरानी बनल छियै एक नंबर। हमरा ये जेना पिड़िया जकाँ गुथ के रखबै तेना रखबै, एना रखबै एना रखबै सब अपना लाज। सासु वाला घर जखन पुतोह जेने मनसा तेने फल, जेने अंगना तेने घर। ये बेटा के पहिलहु मिलल रहै कच्ची कली कचना, अखनो मिललै कच्ची कली कचना। अपना ला अपना ला अपना ला धोची कहाँ के रहितन। यौ बड़ा गाना गुनगुनाबे जा रहल छी। हाँ की अहाँके तऽ बड़ नीक लड़की मिलल सुनै छी, बड़ सुंदर। ए लड़की तऽ लड़की है, लाखों में एक है, करोड़ों में एक है। बड़ सुनै छी हम छलियै दूती दूटा बियाह केने छलियै, लेकिन लड़की हमरा जे भेटलै एकदम कुमार। से तऽ सुनलहुँ हम बड़ा पराया अहाँके। हाँ तऽ सुनू ना, आ उमरो जादे नहि, उएह 18 19 होइत होतै। मरि गेलै घरवाली। हाँ हमरो करवा दियौ हमरे। तऽ हम कतऽ से करवा दू? हम कोनो लड़की के खजाना रखने छियै? ओ तऽ हमर अगुआ छलै इहाँ जे झाँपि पोति के बियाह करा देलकै, नहि तऽ लड़की के पता चलतै जे हम दूती छियै ना तऽ बियाह नहि होइतै। हमरो मन है करे के। ए बूढ़ भेल जाइ छै, हम तऽ कनि जुआनो छलियै दूती में तऽ हम कऽ लेलियै। कहाँ किछु बजलियै? कहलियै कि कथी अहाँके के बात सुंदर भऽ रहल छै? ई हमरा कहै कि बियाह करा दिया ना, अहाँ छलै दूती तऽ अहाँके बियाह भऽ तऽ हमरो भऽ जेतै बियाह। कम से कम उमरो पर तऽ ख्याल करे के चाही। ठीके तऽ कहैया, अहाँ तऽ संस्कार गाँव घर के हीन कऽ देलियै। अहाँके देखौस देखै छियै सब करै छै। कथी देखौस करै? तऽ देखौस नहि करै छै। अहाँ रहियै दोती लड़का तऽ दोतिये लड़की से ने बियाह करतियै। हम किया दोती लड़का से करी? किया नहि करतियै? कुमार भेट गेलै तऽ अहाँ सबके फटे लागल की? हमरा किया फटे लागल? अहाँके अपने फटैया। चलियै चरचराइ है। हमरो नहि मन होइ छै करे के। देखै छियै हुनकर उमर एक्सपायर कऽ गेलै तैयो ओ कहै छथिन हम बियाह। हँ तऽ करा दियौ एकटा लड़की। हम किया करा दियै? रान खुला सान नहि तऽ बात रहै तऽ करा दियौ बियाह। अरे भनसो भात हमरा दिक्कत होइ छै, मरि गेलै ना। बाप रे बा, एकरा सबके मन में कते दिक्कत है। हमरा कुमार लड़की भेट गेलै तऽ की दू तीन लड़का के कुमार लड़की से ने बियाह होइ है? ओहन बनेने छियै तब जाके भेली। अहीं के देखल हां सब गाँव घर में करै छै बुझलियै। ओतबे कहै छै आ कहैया आब कराबियौ लोक सामने में देखियौ होइया। हम क्या करबै? ओकर ठीका हम रखने छियै, ओकर साटा गछने छियै। हम साटा गछने छियै, सबके बियाह हम करे ने घुरियै। हमर किस्मत में छलै, हमरा नसीब में छलै तऽ भेटलै। आइ उ कहलक काल्हि उ कहत परसू कहत, आइ अहाँ जे दो तीन लड़की से करतियै तऽ कोइ कहत अहाँके? हम किया करब दू तीन लड़की? हम किया करब दू तीन लड़की? किया करबै? करै छी दू तीन झंझट नहि करू, सुनू ना। जेहने रहब तेहने ने करब। उहे चाहै छी जे हम दू तीन छै तऽ दू तीन से कऽ के बच्चा के लेतियै, अनकर बच्चा के हम अपना लेतियै। अनकर बच्चा के अपना लेतियै? अनका बच्चा के बिन बच्चा वाली से कर दो जे दोतिये रहते। बच्चा वाली से कर, बच्चा वाली से कर तो खाली हमरा खबरदार कह दै छी। हमरा दुनू के बीच में हमरा घर परिवार में नहीं पड़ल करू जे हम कह अहाँ के घर परिवार हम किया पड़ब? अहाँ के घर परिवार हम ताके पेट भरैया हमरा हैं त नहिते। तो सुनू ना, हमरा नहीं सबसे बढ़िया अहें से बियाह कऽ लेती तऽ नीक रहिते। के अपना माय से कऽ लिअ के सगाई तब रहिते, हम पीछे अहाँ से कऽ लेती सगाई तभिए होइत। झगड़ा नहीं करू, आशा नहीं हेतै, नहीं हेतै। एना कहिया आदमी केलकै हन? आबै हमरा से मुँह लगाब। जा कनिया की भेल ये? आ उल्टी करै छै कनिया गे, मन खराब या कथी होइया? की जाने कोन धोचिया कऽ देलकै। बाप रे ककरो देखल नहीं जाइ छै जे हमरा बेटा मंगला के बियाह भेलैया, ककरो देखल नहीं जाइ छै। एगो के तऽ खाइए गेली, एकरो खाए पर लागल छी। सुनू ने उल्टी किया होइया? आँ माथा घूमै छलै ने, मोन ओकियाइ छलै, चलते उल्टी भऽ गेल। माथा घूमैया? किछु खेलियै ने ताहि लेल की? हँ। आँ पेट में कीड़ा तीड़ा भऽ गेल या? नहि कीड़ा नहि। ए गैस बनल, गैस ककरो बनि जाइ छै, कहियो कहियो हमरो बनि जाइए। गैस बनि गेलैया? हँ गैस उस नहि बनै छै हमरा कहियो नहि। तऽ उल्टी किया होइया? कहीं तऽ छी चक्कर आबै छै, मोन उन ओकियाइ छै खूबे, खट्टा उट्टा खाइके मन करै। खट्टो खाइके मन होइया? हँ। की सब होइया? माथा चक्कर दैया, खट्टा खाइके मन होइया? हँ। अगे एना तऽ धिया पुता होइ छै पेटमे तब मन होइ छै। अहाँके तऽ बियाहके एखन मतलब कहिनो दिन नहि भेलै। की कहू ने, की कहऽ चाहै छी? की दिक्कत यऽ बाजू ने। दिक्कत कुछो नहीं। तऽ उल्टी किया होइया? एना एना किया होइया? की छी कहू ने। गोसाइबे नहि ने कहबै तऽ। ना कहू ने। देखियौ हमरा शादी करैके मन नहि छै, समझलियै अहाँके बेटासँ जबरदस्ती हमर माय बाप शादी करा देलकै। हम ककरो आरसँ प्यार करै छलियै। अहाँ दोसर से प्रेम करै छलियै? हँ। ओकरे बच्चा अहाँके पेटमे यऽ? अरे बाप के हमर बेटा आँख मूनि के हमरा पर भरोसा कलकै, दिन रात हमरा रहै छै खुशी से झूमैत कहैत माय गे तू हमरा नीक कनिया कऽ देले। हम नहि जनलियै कि कोना छलियै एते बड़का तू पाप बेटो के ककरो रखने छै, हमरा बेटा के चैन पर रखल ये कहिनो नहीं तोहरा डर भेल। कम से कम पहिले अपना बापो महतारी के तऽ कह देने रहितै कि हम दोसर के पाप नेने घूमै छी, तऽ हमरे बेटा सोचले जे ओकरा चानी पर रखलियै तू। मैं नहि जानै छलियै। देखी जब देखी तब अंगने में रह, कहियो कहियो तारा आरामो तऽ ख्याल कर गे। चल ना कथी करै छी, आराम करू ना अंदर में। अरे अब तऽ कथी करै छी, चल अब तऽ जीवन जीवन भर कहै छी, आब तऽ किछु दिन नीक जकाँ आरामे करऽ पड़तौ एकरा। जा एना किया बजै छी माय? छी की भेलैये? हम तऽ सब छुछुनर के हालिए न तोरा तरफ से बाज सकै छी न एकरा तरफ से, कियाकि गलती हम ही केने छी, हम नहि आखिर भेलै कि तू सब कह ना की भेलैये? कुछो नहि भेलै, उल्टी भेलै ने, ओ चलते माय चिंता करै छै। देखियौ तो उल्टी तऽ आम बात है, ओनाहितो भऽ जा उल्टी। उल्टी तऽ हमरो काल्हि भिनसर में भऽ गेल छै। अरे सरदुआ तोरो ढीर भऽ गेलौ, पेट भऽ गेलौ, पेट में बच्चा भऽ गेलौ तोरो। तोरो माथा माथा में चक्कर दै छौ, पेट में दर्द होइ छौ, खटाई खाए के मन होइ छौ तोरो। एना तऽ तू हमरा पेट में रहे तब हमरा होए। बाप रे बाप के उल्टी करे चली पूछली तो सब बात कहल। पेट में बच्चा? रे एकरा हम शादी के 10 दिन नहि भेलै, पेट में बच्चा केना भऽ गेलै? रे कहिनो दिन नहीं भेलै, एकरा पहिने के बच्चा छी, एकरा बियाह करे के मन नहीं चलैया। जबरदस्ती माय बाप एकर कह देलकै बियाह धऽ पकड़ के बुझले। आ ई बच्चा पहिने से ओहि छोरा के छी जकरा से ई प्रेम करै चलैया। रे मंगरा हमरा से बड़का गलती भेलौ रे बेटा, रे गोर लगै छी। बाप रे बाप हमरा कैला तू गोर लगै छ? तू गर्दन में हमरा तू छुरी लगा देला, तू हमरा गोर लगै छ? ई केहन काहे कुकर्मी के उठा के तू घर में हमरा धऽ देला, तू तो हमर गोर लगै छ? कते बार आई हम टोला मोहल्ला में केने जाइ छली, जे बजे छ सबसे हमर लड़े लगली छ जे हमर बहु कुमारि बार, हमर बहु दुखी नहीं है। हमरा तऽ कभी कभी शक होइ छल कि हम दुखी छलियै, एकरा कुमारि से केना हमरा बियाह भऽ गेल एकरा से। सुन रे बौआ जरूर कोनो दाल में कुछ काला है। रे टोल मोहल्ला के लोग जनता ना तऽ नाक पीट कटि जेतौ, ओहिसे नीक छै कइने दिन के छी ना रहऽ दे। हेतै तऽ बाप तऽ तोरे फेर खबरदार अनकर बच्चा के हम कहियो ने अपन बच्चा कहि सकै छै। केकर कहाँ चलो पाप लऽ के पेट में धऽ तोरा जब इतने तोरा अथी छलो, छोरा से प्यार छलो, मोहब्बत छलो, आ जिन पेट लऽ के ना तऽ ओकरे साथ तू करता बियाह। पर तू हमरा पहिले कह दिता कि हम नहीं करब। हँ तऽ हम कहले छलियै। केकरा तू करही, केकरा तू करही, केकरा करही, बच ना के केकरा करही? अपन माय बाप के कहले छलियै कि नहि बियाह करबै। एकर माय बाप गद्दारी कलकै हमरा संगे रे बौआ। हमहूँ देखाबे के लायक नहीं रहली। सुन तऽ अखन कोनो जानि जानि जेतौ तऽ दिक्कत भऽ जेतौ। तू रखबी हम नहीं रख सकै छी। रे बेटा रे सुन, निकल यहाँ से। सुन ई बच्चा के गिरा दे बेटा, हाथ एकरा। ए जे बोली से बोली दोबारा नहि बोलब, नहि गिरेबै बच्चा के। बुझलियै? नहि गिरेबी? नहि। गला न गिरेबी, गला न गिरेबी गे। ए अहाँके कहली हम गिरा दी। किया नहि गिरेबी से कही ने पहिले। प्यार के निशानी छै। बाप रे बाप, ये प्यार के साला निशानी जगह से बियाह भेलो जे तोर मांग भरलक उ कोई ने, जे मंगलसूत्र पहिरल के तोरा कोई ने, आ जे 4 दिन के लिए खेल गेलो जंगल में तो तोर प्यार के निशानी पेट में पल गेलो। ना ना, ई प्यार के निशानी छौ त हमरा बेटा के चैन पर घानी कर ना, एकरा कपा से पाप के उठा के लई गे रे चूल्हा चल। सुन ले, एकरा सब भैया करा दै छियौ आ तकरा बाद दुनू पर नीक जकाँ रही है। हम ने देख सकै छौ दोसर के पाप के कहियो ने हमरा माथा पर लिख सकै छौ। एकरा लेने लेने हम नहिरा के धरे छी। ना ना सुन, चल फेर कदर जादे तू हमरा बीच में रोकी है ने, एकरा नहिरा दल छपन जे छोरा से प्यार कर छलु, जे छोरा से अपन बियाह कर। चल रे सुन रे रे मंगला सुन, रे। अब जे बेले से बेले रहत है। मैं तू बात समझे के कोशिश कर, हम एकरा नहीं देख सकै छियो। सुन ना बउआ, अहुना गाँव घर में सबके पलै छलैए कि जे कुमार छौड़ी से बियाह भऽ गेलै, कते नीक भेलैए, एगो मौगी पहिने मरि गेल छलैए। अखन जे सुनतौ कोनो टोल पड़ोस के लोग जे ई मौगी के छोड़ि देलियै तऽ जीवन में कहियो बियाह नहीं होतै। हमरा नहीं होते बियाह, हम रहबै। कुमारे रहबे, हमरा रे मौसमात बन के रहबे, लेकिन हम एकरा नहीं पाप के नहीं देख सकै छी।